की करै छौ? जरने फाड़ै छै देखै छ। फाड़ फाड़ जरना, फाड़ जरना, फाड़। खैनी लगाबै छ? हाँ, खैनी लगा। लगाब, हमहूँ लगाब खैनी। लगाबै छियौ तोरो लए खैनी। और सब बढ़िया ना? हाँ, सब बहुत बढ़िया। तो ठीक छौ? हाँ, ठीक छै, हम ठीक छियै। फूलदाय के माय, कनि सर कुटुम्ब सबके खाना खिवा देबै सबके। ओ राम बाबू, राम बाबू। हाँ। बुआ, तू आब। की? कहलियै है जे अंगना में काज काज छै, तू सब के की की करे में लागल छ? जरना फाड़ै छलियै। आ बांसो काटि के लबै के छै, मालिक के बसबिटी में चलि जा। अच्छा। आ चारिटा पांचटा बांस काटि लीह, मड़ुओ भरि बनेबा नहि दै छै मेघ बुनि के समय। मालिक छौ ने कहने? मालिक के हम कहि देने छियै, जाउ ने अहाँ, जाउ। ठीक है, हम लोग जा रहल छी। कए गो बांस काटि लेबै? चारि पांचटा काटि लीह। चारि पांचटा? हाँ, जा। ठीक छै। हे? हाँ, बोलो। बुधन के बहुत गरीब रहे बुधन। हाँ, बिल्कुल। चलो, बेटी के बियाह भऽ जेतौ, जाति अंक ले जेतौ तऽ बुझे हाँ, तो बहुत बढ़िया भऽ जेतै। कपार पर से बोझ हटि गेलै बोझ बेचारा के। हाँ, बिल्कुल। की? एकदम। पाँच छह गो बांस काटि देबै। हाँ, 6 गो बांस काटि लेब, चलो। कनि ध्यान दिअ, सामने बराती उराती के देखे। हाँ, बिल्कुल, एकदम ध्यान देबै। हाँ। बड़का बड़का बांस कटे के, ठीक है? बेचारा अकेले की करतै? हाँ, अकेले परेशान भऽ जेतै ने। इएह बस बेटी है मालिक के हौ? हाँ, इएह वाला बस बिट्टी है। चलो, यहाँ में काटि लै छी बांस। चलो। चलो। मोटका दे के काटे के है। हाँ हाँ, मोट मोट बांस काटे के छै। यहाँ सब काटि ला, एगो ई काटि ल, एगो ई काटि ल, एगो ई काटि ल। इहो हाँ, काटि हाँ। ल, हाँ। हाँ, भऽ जेतै, बड़का बड़का बाँस है। हाँ, घिचा जेतै ने? हाँ, झिका जेतै। हाँ, घिचा जेतै। काटऽ ने, खिचा जेतै बांस। काटऽ, दऽ दू छह ई साइड से, ओ साइड से दऽ। हाँ, दऽ दू छह करकरा। आब कटि गेल है। आब एहिमे ई की काटऽ? आब ई काटऽ, ई काटऽ, ई साइड से काटऽ, ई साइड से। हो तऽ आब हम तो आब ने घीचै छी हो। हाँ, तऽ आब अपना सब घिचै बांस के। आब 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 बहिं ओठ लागि गेल हो, कनि और और कटे तऽ हो। हाँ, ई काटे छलै छियै। हैं? ई हाँ, काटे। पहिले ई काटि ले, तकर बाद काटि लिअ। ठीक है, ठीक। अब मारो ओहि साइड से, ओहि साइड से मारो। हैया लागल है, हैया लागल है। काटऽ ई साइड से। हैया, हाँ, काटो के। 6 गो बांस काटि लिअ। आब एहि साइड से मारक ना। कटा गेलै, एहि साइड काट। गिर पड़तै आब ने? हाँ, एहि साइड काटऽ, गिर पड़तै। चलो। काट काट। चलो, भल उठाओ बांस। छकेरे उकेरे ला होतै। वेदी में काम भऽ जेतै। हाँ, छकेरे ला। चलो भाई, इहा ला काका परेशान रहे हेतै। चल, भऽ गेलै काम। फेकन। जल्दी जल्दी चल। हाँ, चार पांच गो बांस लावे के है। हाँ हाँ, टाइम बड़ भऽ चलो। जेतै ने, जल्दी जल्दी चल। हमहूँ उठा लेती, हम अकेले पड़ गेले, हम उठा लेते, हम अकेले। अच्छा, लेकिन चल। की करिए, बांस भारी रहे। हाँ हाँ, बड़ भारी। परेशान है बुधनो काका लेकिन छै, बहुत परेशान छै। यो बुधन काका। काका हो। बुधन काका। हाँ बौआ। बांस करा के आबि गेल। एगो लऽ के लिअ और है बांस आनि लै छलियै। अते अते हे राखू, बुझलियै? हाँ। ओहो बांस आनि लिअ। आ सुन ने। हाँ। हम कहलियै आब बांस एबे करतै, खा ले जाय जाय ना। अरे कोई बात नहीं, बांस तांस नहीं खा लेबै, नहीं दिक्कत है। आ खा लेबै तऽ की हेतै? अब कते बेर कते बेर भऽ गेलै पता छै? अबै छै, एगो और बांस लऽ के तऽ खा लेब। अच्छा, आब आब जा। ठीक। मालिक किछु कहलका नहि ने? नहि, किछु नहि नहीं। कहलक। कुछ नहीं करबै मालिक। भैया, छोट काटि देलह बाँस सब। नहीं हो, भऽ जेतै, नपने रहियै मरबा के, भऽ अपने रहे, भऽ जेतै, हाँ, भऽ जेतै। जेतै, पानी उतरि जेतै। हाँ, बेटियो ला रहते। हाँ हाँ। हाँ। काटि दऽ पूरा करची के। फायरोला ना होते। भैया, फाड़ लै छियै। हाँ। एक धोतियो फेंक जाय, की कहियो। तोरा कहलियो ऊपर के पेन्हे ला तऽ पेन्हबे नहि केलक। चलो, भऽ गेलै। बियाह के अंगना है ना, की करिए? फायरे ला। चलो, अंगना जेबह? चलो। हाँ, चलो, अंगने लऽ के चलो। अब काकी कहगा नहीं देते। ई खटर भैया कखन बराती जेतै? खटर भैया। हाँ, आब आब। की यौ, अखन तक टायर बनि नहि आयल अइ, समय एतेक लंबा दूर जेबै बराती। हौ, की कहै छौ। कते टायर वाला देर मे के कहने पहुँचबै? छलियै 2 बजे आबि जाय ला, दूर जाय पड़तै बरियाती लऽ के। तऽ कतऽ छै? की लेट भऽ रहल छै? आब की कहिए हम, कतऽ छै नहि छै। ओकरा एकटा भाड़ा रहै छै, नहि होइ छै, जाके कनि देखऽ ने अपने से आ बजे ने आबऽ टायरो वाला के। ताकि हारि कऽ अहाँ लऽ एलहुँ, जखन तक टायर बनि के नहि देखै छी, हम कहलियै आब की करू नहि करू, समझमे नहि आबै कुछ हमरा। आ बाजा वाला के सेहो कहि दिहक, बाजो वाला एखन तक नहि एलै हन बाजा लऽ के। आ आश्चर्य बराती बात लेट छै। भऽ जेतै, अन्हार भऽ जेतै, दिक्कत भऽ जेतै। ओहो बेचारा सब लड़की वाला हेतै असमंजस मे, कखन बराती होतै, अपना सब कते लेट पहुँचबै। विचित्र हाल छै, की कहै छ। जा देखा तऽ कनि तू अपने से जा। ठीक छै भैया। भैया कनि जल्दी चलियौ, खटर भैया कहलखन जल्दी अबै लए। ठीक। सुबे राजा दशरथ सुबे रानी कोशिला सुबे राजा दशरथ सबा सखी सबा बोलिया सुबे हे सुबे नीचा धराती सुबे आरे नदिया किनारा बा का दामा जोरी है चिया बांसुरी बजाबै नंदलाल आरे नादिया मिथुला मेरा लोने जा आरे नोना तेल पैचा दियो थप्पा 5 बेर दियो। एलाई सुबह के लगाना मासुबे सुबे एलाई सुबह के लगाना मासुबे सुबे राजा दशरथ सुबे रानी कोशिला सुबे बारी सरिया या टके गेलै डारी फूल लोरा गीत गाबै जाही न तऽ। एलै सुबह के लगना मासु हरियर दुबिदान ए चुम्बा जे चला लानी या चुम्बा जे चला लानी यामा या पाने दुलबा दुल्हा दुलहीन लाखों बरिस है सोने के डाला चला लानी दीदी या पान है जाता बे चुमायब दीदी ओ छलाय तहन तौलिया दऽ दीजिए। तौलिया चुम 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 नाच भाभी नजर न लगा ना चुम लगा ना मेरा जय देवर जी के धीरे से चुमाना मेरी रानी घर से अरे क्यों फहराती है आचर क्यों फहराती है धीरे से चुमा दो दीदी दिल का है घबराती दिया साजी दिया बाबा नेरो मारिया दिया कैसे बराती के चल चलू जी बापोता देह में चार उनार होइ छै पोताला कुमारी साबा जिया पोता हाँ हाँ आगे बात भगवान खुश पप्पा के हाँ भेलै ने हाँ बैठा पर बैठा बैठा तू बैठा पर आ चलू चल चल बराती सब बैसू परेशान भऽ गेलहुँ एहि बियाह मे एहि बियाह मे परेशान भऽ गेलहुँ बाप रे बाप परेशान भऽ गेलहुँ एहि बेटा के बियाह करे मे एते परेशानी कोनो बेटा के बियाह मे नहि भेल छल दूरो बड छै ने हाँ हाँ अब बात छै साधनो नहि ने छै हौ टायर गाड़ी छै ने ई तऽ धीरे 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 जेतै ने समस्या तऽ से छै हाँ तऽ की करबै आब लेट सेट तक कखनो पहुँचै के कखनो तऽ पहुँचै के छै हे करबै की लेट तऽ भइए गेलै हाँ लेट तऽ भइए गेलै कहुना शुभ शुभ के बेटा के बियाह भऽ जाय लेकिन मेघो लागल छै पानि के डर सब आब कते दूर हेतै हौ हैं ढोरबा बुआ आब कते दूर हेतै हौ हौ कोस भरि हेतै और बगल अच्छा तहन आबे गेल छी मोटा मोटी आब बगल भर कनी देर लगतै और लेकिन परेशान भऽ गेलहुँ की कहै छह बगल परेशान भऽ गेलहुँ की कहै छी वीडियो बने और बेटा में एते परेशानी नहीं भेल छल जतेक एहि बेटा में परेशानी भऽ रहल अइ। बुझा आबि गेलहुँ हौ इएह गाँव छियै हाँ भैया बुझा तऽ रहल है सीतापुर तऽ इएह हाँ इएह गाँव छियै पूछि लियौ ने नहीं नहीं इएह गाँव छै आयल रहियै ने अथी खान पियन में आयल रहै तऽ इएह याद है ने आबि गेल आबि गेल आब हाँ हाँ इएह गाँवे अइ। एतऽ से एम्हर जेतै एम्हर लऽ लेब बायाँ लऽ लेब हाँ हाँ बायाँ बायाँ लऽ लेब आबि गेलहुँ आब नींद अबै छै हौ आँय कते लंबा अरे थकान भऽ गेलै ने दू दिन से तऽ जगले छै सेहो बात है ने अच्छा चलो आब पहुँचैए वाला छियै बगल बगल इएह घर छियनि बुधन जी के आबि गेलहुँ आब इएह घर छियनि इएह घर हे भगवान आइ हमर कतेक मोन तृप्त भऽ गेल खाय लए हम तरसै छलहुँ दिन राति जे हमर फूल दै के बियाह के रहत हमरा फूल दै के करब बियाह लेकिन ई पूरा समाज एहि समाज के हम की आभार प्रकट करू हमरा की समझ में नहि अबैया चुपू ने बौआ सबके बेटी के बियाह होइ छै केकरा बेटी के ने बियाह होइ छै केकर बेटी रहै छै की करबै काकी चुप लेकिन रहू हमरा खुशी से आंसू निकल रहल अछि जे ई बढ़िआँ सब भेलै ई समाज जे हमरा नहि संग देतै ई समाज जे नहि संग देतै तऽ हमरा फूल देके केना बियाह होतै काकी रुदल भैया हो रुदल भैया तब हुआ बरात दूसरा पर आबि गेल हे आबि गेल हाँ बराती चल चल बराती आबि गेल हे चलू चलो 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 बराती के स्वागत है चलो चलो समझ नमस्कार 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 अबियो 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 अबै में कोनो तकलीफ नहि ने भेलै समझ तकलीफ तऽ भेबे कयल लेकिन करबै की बेटा बेटी के विवाह में तकलीफ तऽ होइते छै ने बुधन जी ए हाँ होइ छै कनि यो मनि। कहलहुँ हेँ जे जो साँढ़ बड़ मारखा छलैया बाप रे घेर लेने छलै बरद के आगे नहि बढ़ऽ दै छलै टायर के तऽ दू चारि टा गौआ मिल गेल आ हमहूँ सब लाठी लऽ के आयल छलहुँ वएह दुआरे से तऽ हम देखो हम सबके कहि देने छलियै समझी ऊपरे बात करबै कि उतरबो करबै कहियो हाँ हाँ उतरबै केना ने मौसम खराब छै समझी हाँ। समझी हाँ हाँ ठीके बात है। क्या कहो? हाँ। लड़का को उतारता ना। ई कतऽ गेलै हौ? अरे भगलुआ कतऽ गेलै? भगलुआ रे, भगलुआ अरे, पाहुन के उतारना पड़ले, पाहुन के। कनि बौआ हे हे, कनि नीक से पाहुन के उतारी। आराम से। बैठावा बैठावा। हाँ। अभी जाओ। ठीक छै, ठीक छै, चलिए। आओ समझ, बैठो। जाजिम ठीक करू, जाजिम समटा गेल हवा में। काका। हाँ। लड़का बैसू ने, बैसू ने, किया ठार छी? समय कहलहुँ जे टायर पर कनि भार तार सब जे अइ से कोनो बौआ के भेज के आ उतरवा लिअ ने। यो समय हम तऽ भिड़ा देने छियै तीन चारि टा के। फेकन उतारे, फेकन। ठीक छै, तऽ बैसे जाइ जाउ अपना समय। भार तऽ उतारे लेथिन समझी, आब बैसू। कहलियै बौआ राम बाबू। हाँ काका। कहलियै हो, समय सब आयल छथिन, सारा बरियाती आबि गेलै, कनि पानि सब लाबऽ ने जल्दी। लगाओ छका अभी। आब जल्दी जल्दी आब। बाप रे बाप, मोन थाकि गेल लेकिन। समय कोनो कोनो कष्ट नहि ने भेलै? नहि समझी, कष्ट की हेतै? जब दिल में दिल मिल जाइ छै ने यौ, तब ओहिठाम पहाड़ सनक जे कष्ट अबै छै ने सामने, सेहो अहाँके मिसिया भरि के बुझाइत रहै छै। दिल मिले वाला गप जे कहलहुँ हँ समय, दिल तऽ हमरा अहाँ तहने निकालि देलहुँ जे हमरा भाय जकाँ अहाँ बनलहुँ, हमर बेटी के उद्धार अहाँ कऽ देलहुँ समय। अहिना होइ छै? ककरो बेटी के बियाह देखलियै रुकल रहै छै यौ पाइ कौड़ी लेकिन सब दुआरे? बाप सब रंग के होइ छै। चारि टा कुटमैती आयल, कोइ किछु मांगै छलै, कोइ किछु मांगै छलै, लेकिन अहाँके हम जिंदगी भरि कहियो भा कहियो अहाँके उपकार के बदला चुका नहि सकै आ छी। देखियौ, अहाँ अगला कार्यक्रम देखियौ और पाँचटा जे 10टा सर कुटुम्ब आयल छथि, उनको सबके अहीं के देखबाक अइ एखन। से तऽ समय सबटा व्यवस्था लागल छै बहुते। ई ग्रामीण सब छथिन, धन सब छथिन, सब केओ व्यवस्था में लागल छथिन। ठीक छै, तऽ अहाँ देखियौ और 10टा जे आयल छथि सर कुटुम्ब सब, 10टा गाँवो आयल हेता, ओकरो सबके कनि देखबाक छै। अहाँ उम्हर देखियौ। समय हमर जे समाज सब छथि, देखै छियै सबटा समाज हमर खड़ा छथि अहीं सबके सेवा में। हँ हँ, से तऽ देखै छी, अहूँके समाज सब बहुत बढ़िया छथि, हमरा खुश भऽ गेलहुँ। कनि पानि दियै? हैया पाहुन के दहु ने पहिले। पाहुन, पानि पीऊ। नहि पीबै? तऽ कहलहुँ समय। हँ हँ, ठीक छै। आब आब हम कनि आगुलका कार्यक्रम देखै छियै, काज सब। समझ के पानि दहु ने। अच्छा, ठीक छै, ठीक छै। तऽ समय अहाँ सब जल पीबियौ, आब हम कनि अगुलका कार्यक्रम देखै छियै की केना छै का। हँ, ठीक छै, अहाँ देखियौ। चलू, ठीक। बहुते काम अइ एखन बौआ। बाकी। हाँ काका। स्वागत में कोनो कमी नहि राखै जइहे सब काका, तू आदमी। टेंशन नहि ल। अच्छा, ठीक छै बौआ, ठीक छै। भैया, दै छियै कनि। और लेबै? नहि, बस भऽ गेल, हिनका सबके दियौ। आह, मोन तऽ आनंद भऽ गेल पानि पी के, लेकिन जलो बहुत नीक है एतऽ के। हाँ। हो, कते पानि पियै छै? फेर नाश्तो करबऽ ने, पेट भरि लेबऽ पानिे से? बड़ी देर से प्यास लागल छै। हँ? लड़का के नींद लग गया, सुतल है लड़का के। दू राति से जगरने है ने। अल्लाह रुदल के नाच सेहो करबेने छलियै अपना ओहिठाम। ओ। तऽ सब जगले छै दू राति से। लड़का ज्यादा खुदे चल। कुम्हरौनो दिन आ कोन कियो राति अल्लाह रुदल के नाच करबेने छलियै, से पूरा की कहू, पूरा गौआ जगले छलै भरि राति। हाँ, सुतल हो लड़का, खुदे चल, लड़का सुते आ गया। की करबै, आब नया उमंग छै, धिया पुता छै ने यौ सब, उम्रे की भेलैया, 16-17 बरस भेलै, आब बियाह दान करा दै छियै। कहलहुँ जे अहूँ सब आब आगू तैयारी करू, बाराती सब दुआरि पर आबि गेल छथिन, आम्बो बियाह करवा लिअ आ तकर बाद तऽ फेर बाराती सबके स्वागत सेहो हेतै। राम बाबू। हाँ काका। बरियाती सबके सबटा व्यवस्था कऽ देलक हौ? पानि तानि पियलियै हम, बैठल बराती सब। तऽ इहो एम्हरो आम्बो बियाह भऽ जाइ छै आ तकर कराबू बाद ने जे तऽ। जेना हेतै तऽ कनि देखा के एम्हर ठीक है, देखा ठीक है। सब जगह। देखे जा सब आदमी। बेटी, घर से तू जा रहल छ, लेकिन ए बाप के तू लाज रखिया फूलदान, ए बाप के लाज रखिया। जेना इज्जत प्रतिष्ठा तू बचा के रखले, हमरा कहियो हमरा अपमान नहीं सह पड़ल, ई अपमान जरूर बाप के तू बचा के रखिया। बाबू, अहाँ किया टेंशन करै छी? हम अहाँके इज्जत के लाज राखब। बस इएह तऽ दिल में अरमान छलै बौआ, जे कम से कम हमर इज्जत के लाज तू रखबा। आई सौम्य एहन भेट गेला, एकटा बाप के समान उ समझ मिलला, जे तोरा हम शादी में जे तोरा दहेज देतिया, जे मांग छलै हुनकर, हमरा तऽ उपाय नहि छलै। एकटा थारी एकटा लोटा छलै घर में, वएह बेच के बाराती के स्वागत कर रहल छी। और भगवान हमरा समझ देलखिन है, एकटा भगवान जकाँ जे सबटा व्यवस्था। चुप करो ना, भऽ गेलै आगे। बौआ, कलेजा फटे जा, हमरा दिल के टुकड़ा हमरा दूर जा रहल अछि। कोई बात नहीं काका, ये दुनिया के रीति रिवाज है। आइयो हमरा फूल दे। मिथिला केना में रीति रिवाज है काका। बौआ, अरे बेटी बिना हम केना होले बौआ? चुप काका, चुप चुप। अरे कलेजा के टुकड़ा हमरा दूर भऽ रहल अछि। घर के खुट्टा छ, तू यहाँ जे हिम्मत हारबह, ई बराती जे आयल दूरा पर, ओ आके स्वागत करतै, बताओ तो। लेकिन हम की करबै? मैं ओतेक रात नहि छै बौआ, मैं ओ नहि छै, एकरे सहारे हम जिंदा चलू। कोई बात केना नहीं। जिंदा रहब? भगवान छै काका, चिंता नहीं करो, चिंता नहीं करो, चिंता नहीं करो। चल बुआ, समय सब एलखिन। सब दुआ पर हम स्वागत कर सबके। ठीक है बाबू, जा तू जा।